बाबूजी के हम छी दुलारी बेटी, मिथिला के शान बढ़ेबै, हाँ हम बढ़ेबै। दाइ। हाँ बाबू। एला पढ़ के? हाँ, हम पढ़ के तो एलिए। जा जा, घरे पर रहिह, हम कनी आबै छियह। लेकिन बाबू, तू कतऽ जा रहल छै पहिर ओहिर के कुर्ता पैजामा, कतऽ? कहाँ जाब दाइ, कहाँ जाब? अरे जकरा घर में जवान बेटी रहतै की ओकर बाप हाथ पर हाथ दऽ के घर में बैसल रहतै? ठीक बात छै की नहि ठीक बात छै? की कहै छै बाबू तू? तोहर बात नहि बुझलियौ। दाइ, तोरे तोरे खातिर लड़का देखे जा रहल छिया। लड़का देखो? हाँ। बाबू, हम अभी शादी चाहे- बियाह नहीं करबे अखन, शादी बियाह हम। देखा देखा गे, तोरा तुरिया के जते कोले जतेक लड़की छलै गाँव घर में, सबके शादी विवाह भऽ गेलै, सब अपना अपना सासुर बसै। हाँ, बात मान हमहूँ लियै तोहर। चाहै छी तोरो शादी विवाह कऽ कऽ तोरो सासुर हम भेज दी, ताकि तूहो सासुर में नीक जकाँ बसिह। लेकिन बाबू, हम चाहे छी और पढ़ी लिखी। हाँ। पढ़ाई लिखाई के कोनो अंत नहीं है गे दाई, बुझला? जते पढ़ाई के हेतऽ तू सासुर में पढ़िह। जे क्षमता छल से हम तोरा पढ़ेलियऽ, आब हमरा बुते नहीं हेतऽ। ओनाहितो दिन समय खराब छै, जवान बेटी के बेसी दिन घर में नहीं रख राखे के चाही। गाँव घर के लोग सब हमरा कहैत रहैया, हो भाई, तोरा घर में जवान बेटी छ, तू घर में बैसल रहै छ, कतौ सुंदर बर खोज के किया ने बेटी के शादी विवाह कऽ दै छ? ताहि दुआरे हम सोचलहुँ कि जाइ छी एहि लड़का के तलाश में। ठीक छै, अगर तोहर जिद छै तऽ कोनो बात नहि, जा न तऽ जाइ छियै घरे। राम जी के इच्छा से जाहि काज से हम जाइ छी ओ काज हमर सफल भऽ जाय। जा, भौजाई के कनि हाथ बटा दिया काम काज में, जा जा। ठीक छै, जाइ छियै। जा जा जा, जय प्रभु, जय हो प्रभु। जाहि काम से हम जा रहल छी ओ काम खाली सफल भऽ जाय। हे प्रभु, जय सीताराम। गे दाय, गे दाय, भरि टोला मोहल्ला के लोक सबके देखै छी बेटी के बियाह दान कऽ के फ्री होए, आ हमर बुढ़बा बुढ़ौरा कोन मोह माया में फंसल है कि बेटी के बियाह दान नहीं करे है? कल होके जे कुछो भऽ जेतै तऽ हमरे अकलंग जोड़तै, हमरे अबजस जोड़तै कि पुतहुए एना कैलक। आबि गेलै, आबि गेलै कॉलेज पढ़ि के, कॉलेज में बड पढ़े वाली भऽ गेलै है। हुनकर तऽ मुँह देखना हमरा पसन्द नहि है। भौजी, एना किया बजैत रहै छी अहाँ? हम कथी बिगाड़ि देलहुँ अहाँके? आँय, और बात करै छी खाली बाबूजीके कि बैठल है घरमे। अहाँ देखै छियै, कनिको देखै छियै कि हुनकर कते परेशानी बढ़ल छै से? आँय बाबू, कोनो हाथ पर हाथ दऽ कऽ घरमे बैठल है? अपना भरि सब तऽ कोशिश करे है ना, की करते, कोशिश। हाँ हाँ हाँ, चिकनी चौपड़ी हमरा लग बात नहीं करू। दुनू बाप बेटी के बना बना के दै छी आ थरिया ओदार रहल छी। कोन चिंता, कोन फिकिर घर के काम काज के? एगो अही कॉलेज पढ़ै छी, आरो कोनो छौरी कॉलेज पढ़ै है? हे के बेर एना किया बजै छी अहाँ? और पर बोझ भऽ गेल छी कि हम? नहि बोझ भऽ गेल छी तऽ कहू ने। आँय, किएक नहि बजब, किएक नहि बजब? भरि टोला मोहल्ला के लोग अपन बेटी के बियाह शादी कऽ के सासुर बसाबै है। अहाँ के बाप कोन लोभ लालच में पड़ल है जे अखन तक बियाह नहि केलक, जवान बेटी के घर में रखले है? ई सब नीक कायदा छै? हमर अहीं बाबू कहियौ तऽ। हमर बाबू के हमरा से कोनो लोभ लालच नहीं, बुझलियै ना? और वो नहीं तो बाबू लड़के देखो गेल छथिन। अहाँ तो बस भगवान से प्रार्थना करियो कि जे काज से बाबू गेल है ओ काज सुबह सुबह भऽ जाए। कहलहुँ, हमरा पास एगो बचिया यऽ, ओकरा विवाह करे के पक्ष में छी की केना कहै छी तऽ कहू आगा। बच्चा के विवाह करे के पक्ष में छी? हाँ हाँ। अच्छा, की देबै? की देबै? देखियौ, हम तऽ गरीब आदमी छी, जे सकारता हेतै, जे ईद विद के सामान सब हेतै, हम दै लए तैयार छी। तऽ सरकार की सकरता है अहाँके? खुलि के बाजू ने, कते देबै, हमहूँ तऽ जानियै। देखियौ, अहाँ तऽ पाइवला पार्टी छी, आब अहाँ जे कहबै से तऽ हम नहि दऽ सकै छी, किएकि अहाँ बेटावला छी। अरे बेटावलाके केतबो बेटीवला दऽ दे तैयो बेटावलाके लिए कमे रहैए। ताहि दुआरे हम जे सकरता हेतै हमरा से दै लए तैयार छियै। एना कते जे सकरता की, एना कापे किया छी? अरे खुलि के बाजू, की सकरता यऽ? केना नहि कापिए, बेटी वाला छियै, कापिए केना नहि? 1.25 लाख रुपैआ हम खर्चा करै लए तैयार छी। हँ? हाँ। की कहलियै? सुनलहुँ नहि, कनि दोबारा कहियौ, दोबारा दोबारा। कहलहुँ कि 1.25 लाख रुपैआ हम खर्चा करै लए तैयार छी। खड़ा हो, उठू। उठो। नहीं, अपने किछु कहियो। उठो ना पहले, चलो निकलो निकलो। यो 1.25 लाख रुपया में एलो हम बेटी का रिश्ता खोजै ले। आँय, बाबरी वाला घर आ कोठा वाला घर एलो हम ताकै ले। आँय, चलो निकलो। यहाँ तो 10 लाख दे तकरा तो हम मंजूरे ना खड़ाई ना हो दै छियै। कम से कम 25 लाख रुपया दियौ। गेलियै ने, देखै छियै शान शौकत। यो में देखियौ, मुँह उठा के चलि एलियै हन। जे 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 जुड़ते से हम दैला तैयार छी सरकार। हे, गरीब के बेटी के कने तो उद्धार कऽ दियौ, अहाँ उद्धार कऽ दियौ। हम सबके ठेका लेने घुरै छियै कि सबके उधार कऽ दियै? निकलो यहाँ से, जाओ। मुँह उठा के चलि एल हन बेटी के रिश्ता ले आ पैसा है नहीं। पहले पैसा लऽ के आओ, तब रिश्ता करो। बड़ घर में नौकरी वाला चाहिए, कोठा वाला चाहिए। हे भगवान, हे भगवान, हमरा तऽ कतौ बैसिए नहि दै है। जा कि अपना बेटी के विवाह के बात करै छी कि लड़का वाला सब ततेक ने दान दहेज मांगे छै कि गरीब आदमी के ओते जुटबे नहि करतै से दऽ पड़त। आब कोना हेतै हमरा बेटी के विवाह से नहि कही। अब के करतै हमरा बेटी से बियाह, के करतै? जहिया से हमर माय मरल न, तहिया से हम मायके दर्जा सिर्फ अहाँके दै छी। अहाँमे अपन माय हम देखै छी। कोनो भी बात रहै छै तऽ अहाँके जाके कहै छी, अहाँके जाके। देखियौ ने, बाबू बर खोजऽमे लागल छथिन। आब कोनो बर मिलतै तब ने जाकऽ हमर शादी बियाह होतै। नहि मिलै छै तऽ नहि हमर शादी बियाह है। लेकिन भौजी जे है, बात बातमे ताना मारत, बात बातमे हमरा ताना मारैत रहै। की करबै दाइ, कहै छै जे कोनो चीज समयसँ पहिले नहि होइ छै आओर जोड़ी जे छै ऊपरसँ महादेव बना कऽ भेजै छथिन आ जहिए जे छै हुनकर आदेश आबै छथिन तहिए कोइ चीज होइ छै। लेकिन अहूँ ला जोड़ी जरूर भगवान बनेलखिन हँ आ ई जरूरी जरूर ई एक ने एक दिन महादेव सुनथिन आ ताहि चलते कहै छी कि अहाँ चिन्ता नहि करू। आ रहलै भौजीके बात तऽ देखियौ तऽ छिपेमे अहाँ जेना देख लियौ, एगो जे छै 20 रुपैआवला छिपा जे होइ छै तऽ ओ ज्यादा टन टन बाजत आ जे छिपा महंगा रहै छै तऽ ओ जे छै कतहु धऽ दियौ तऽ ओ आरामसँ रहै छै। ताहि चलते बड़ भौजाइ अगर दूटा बाते बोलि देलकै आ जानै छियै, कोइ कोइ आदमी एहन होइ छै झनकटाह टाइपके, बुझलियै? लेकिन भौजी, नहि नीक न हाँ, लगै। हाँ, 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 हम सबटा बात सुनै छियै। कोनो हमर कान बहिर नहीं है। खुदर फुदर खुदर फुदर करै छै आ हमरा ननद के जे अहाँ चढ़ावे बढ़ावे छियै से अहाँके कोनो काम काज नहीं मिलैया? आँय, अपना घर दुआर छोड़ के आ हमरा चौकी पर आके धरनिया खसैले छै। सबटा हमर बुढ़वा मन बढ़ैले है। बुढ़वा, बुढ़वा जहिया मर जेतै ना, तहिया दर बियाह से हम सागा भाती बंद कऽ लेबै आ केकरो हम बात नहीं सुनबै। इएह ननद हमरा सबटा बात सुनवाबैया। एकरे खातिर लोक हमरा शिकायत करैया। आँय, खुदर पुदर खुदर पुदर कर रहल, हम जेना सुनबे नहीं करै छी। हमरा जेना कान भगवान देलहे नहीं है। एली टाइम खाली खुसर फुसर करे लगते। केहन बात बाजै छियै कनिया? आदमीए ने आदमी तर जाइ छै, आँय, थोड़े ने जानवर जाइ छै। आ हमर तऽ ई सब दिनके छै, जैं लगाबी अहाँ सबसे तें ने हमहूँ चलि आबै छियै आ फोफी दाइ भी चलि जाइ छथिन हमरा। हाँ, ज्यादा दैयो रानी नहीं बनू। हमरा लग कह दै छी, हमरा घर से निकल जाओ। आबैया हमरा घर में पंचायती करेला, पंचायती करेला। देखलियै भाभी, की कहलियै अहाँ अखनी? कोइ बात केना आबि कऽ बाजि कऽ चलि गेलै। की करबै हम अहाँके? की कहलहुँ कि कोइ कोइ आदमी जे छै झनकटा होइ छै आ ओकर दिमागे छै ओहन। लेकिन अहाँ चिन्ता नहि करू, बुझलियै? देखियौ ने, हम बाबू गेल छथिन बर देखऽ, लेकिन अते देर भऽ गेलै, अभी तक नहि एलखिन। पता नहि की बात ओतऽ भेलै, नहि भेलै। हरदम डरसँ लागल रहैए भौजी, डरसँ लागल रहैए। बाबू, बाबू, बैठो। पढ़ै छ? नहि, बैठो ना तू, बैठो ना तू। की भेलन बाबूजी? जे काम लए गेल छलखिन, भेलन? पहिने लगाबै छियै। की हेतै कनिया? अरे, जे काम से गेल छल ओ काज कहाँ भेलै? आइ काल्हि तऽ पाइके दुनिया छै। अहाँके पास पाइ यऽ तऽ मेला देख सकै छी, नहि पाइ यऽ तऽ नहि देख सकै छी। जहाँ जाइ छलहुँ तहाँ लोक तऽ बैसियो लए तक नहि रुकै दै छै, ठाढ़ होइ नहि दै छै। बेटावला सब ततेक पाइ नहि मांगै छै, ततेक दहेज नहि मांगै छै। गरीब आदमीके ओते जुड़तै, ओते नहि जुड़तै, नहि बेटीके बियाह करतै। की कहै छी कनिया, अरे जहाँ गेलहुँ तहाँ कतहु 5 लाख, कतहु 10 लाख, कतहु 20 लाख। आब अहीं कहियौ कनिया, एहि गरीबके बेटीके कोना हेतै आब बियाह, कोना हेतै? आब तऽ हमरा घड़ी घड़ी चिन्ता होइत रहैया कहलियनि कि कि बाबूजी हमर बेटी, हमरा बेटीके विवाह कोना हैत से नहि कही। चिन्ता नहि करथिन और हमर जे छै एकटा सलाह सुनथिन। की कहै छी? चलथिन दाइ गिलास दऽ। की कहै छी कनिया? आबथिन। कहू ने। ओतऽ दाइ छलन अच्छा। तैं चलते नहि कहलियै, अतऽ बैसथिन। बाजू ने, की कहै छी? कहलियनि कि हमर एकटा सलाह छै, अगर मानथिन तऽ हम कहितियनि। कहलियनि जे हमरा नैहरमे एकटा दुल्हा छै। लड़का छै? हाँ। हे कनिया, हे प्यार पकड़ै छी कनिया, हे कनि तो हमरा हमरा बेटी के उद्धार कऽ दिअ। यहाँ सब गरीब के बेटी के उद्धार कऽ दियौ कनिया, हाथ जोड़ै छी। बाबूजी केहनो छथिन तऽ हमरा से बड़ छथिन और केना ई हमरा प्रणाम कऽ रहलखिन, हमरा पाप नहि चढ़ाबथिन। कहै कनिया। छियनि छै तऽ अहाँ बात करियौ ने कनि। कहलियनि कि ओ लड़का जे छै दुत्ती छै, बुझलखिन छै? हाँ। कनिया, दूती लड़का से हम अपना बेटी के विवाह करू? लेकिन बाबूजी हिनका बेटीके जे छनि दुख कोनो चीजके नहि होतनि, कियाकि ओहि लड़काके पास बहुत धन दौलत छै और सुखित सम्पत्त घर छै और ओकर कनिया जे छै पहिलकी ओ मरि गेल छै आ 10-12 सालके जे छै एकटा बेटा छै ओकरा। बेटा छै मतलब बाल बच्चेदार वाला छै? हाँ। तऽ बाबूजी की भऽ गेलै? अगर एहन सन बात छै तऽ यहाँ बात करियौ। अरे हम तऽ इएह इएह हम सोचै छी कि हमर बेटी कतहु जाय तऽ कतहु खुशी से रहै, सुख करै, ई नहि कि दुख काटै ओतऽ, हम से सोचै छी। तैँ कहलियनि बाबूजी, तऽ अगर ई राजी छथिन तऽ हम जे छै लड़काके तैयार कऽ कऽ ही लऽ कऽ अयबनि आओर ई जे छथिन एतऽ जे छै मड़बा और जे भी विध छन ई तैयार कऽ के रखथिन। हाँ कन्या, अहाँ लड़का के तैयार कऽ के आनू, हम एम्हर सबटा जते सारा विध बात छन सबटा व्यवस्था कऽ के राखब। ठीक छन बाबूजी। बुझलहुँ। और आब जे छै हम आबै छियन लड़का के लए के अयबन। ठीक छै कन्या। चलै छियन बाबूजी। हाँ चलू। चिंता नहीं करथिन। हे महादेव, हे बाप बैजनाथ, हमरा बेटी के लेल तू सुंदर बर खोज देला, खोज देला। हम यह प्रार्थना करै छी कि शुभ शुभ हमरा बेटी के विवाह भऽ जाय, नीक जकाँ हमरा बेटी के विवाह भऽ जाय। इएह हम कहब, बेरी बेरी इएह कहब। हे भगवान, कहै छथिन धोती पर एगो बेटा, कोना के रहबै हम धोती पर झरे, कोना के संभालबै हुनकर बेटा के हम? कते रंग के मन में सपना सजेने चलो कि हमर बर एहन हो, तू ओहन हो, सब सखी सहेली से सुंदर हमर बर हो। पर हम की सुन लेलु, की हम सुन लेली? अब तो हमरा एकेटा बात के लेके टेंशन भऽ रहल यऽ, पता नहीं दूती बर आखिर केहन होते, भगवान जाने। हे भगवान, तोरे हवाले हमर जिंदगी, तोरा जे करे क्या कर, जे करे क्या कर। बैसू अहाँ सब बैसू बैसू अहाँ सब। राघव, कहलहुँ कि एम्हर। हाँ, कहू। कहली कि हम लड़कीके जाइ छै तैयारी कऽ के, देखै छियै तैयार छै तऽ लऽ के एबै, ताले कनि अहाँ चाय पानी सब जे छै। ठीक छै। देख लियौ। बाबू कतऽ लगत बहुते देखै छै, भोग भा करै छै, पंडाल सब लागल छै। बियाह करे ला लिए या बियाह करे तोरा लेल मम्मी होतो ना नैकी। बाबू ई की बाजै छक बाबू? बड तोरा मान दान करतो मम्मी। ए मान दान करे, उ मम्मी तऽ मरि गेलै। नैकी मम्मी ना होतो। ई की बाजै छक चाचा? कतऽ लेत तोहर बाबू बियाह कर रहल हो, बुझली? तोरा नवकी मम्मी है तो नवकी मम्मी। अरे बाबू तऽ खराब गेल ई पहिले मम्मी ने, एहिमे तऽ फर्क भऽ जाइ छै। नहीं रे बउआ रे, सुन। नहीं बउ तोरा बहुते मानतो, बुझली ने रे? देखै छी अखन मै टुगर छै आ माय जे भऽ जेतौ तऽ तोरा जे है से दूध भात और खिएतौ। तब नहीं होइए जे नहीं पड़े। सब सामान तोरा ला कऽ देतौ ना, ला कऽ देखी ना लड़की तैयार भेलै कि नहि भेलै, जल्दी बजा कऽ ला ना ओकरा। ठीक छै भैया, हम देखै छियै। हाँ। जाइ छियै हम। आ तू चिंता नहीं कर, बुझले ना? जयमाला का वक्त है देखो आ गया, प्यार भरा खुशियों का मौसम छा गया। जयमाला का वक्त है देखो आ गया, प्यार भरा खुशियों का मौसम छा गया। हाँ गया, हाँ गई मेरी बहन बन के दुल्हन। जयमाला का वक्त है देखो आ गया, प्यार भरा खुशियों का मौसम छा गया। जयमाला का वक्त है देखो आ गया, प्यार भरा खुशियों का मौसम छा गया। हाँ गई, हाँ गई मेरी बहन बन के दुल्हन। जयमाला का वक्त है देखो आ गया, प्यार भरा खुशियों का मौसम छा गया। आओ दाय। जाओ दाय, बैठू। बेटी माफ कऽ दिया हमरा तू, हम बुझै छियौ कि जे तोरा मनमे छलौ ओ हम पूरा नहि कऽ पेलियौ। की करू, आइ गरीब के कारण तोरा 2-3 वर्ष बियाह कऽ रहल छियौ। कतऽ से दैतौ हम 5 लाख 10 लाख रुपैआ, कहाँ से दैतौ? घरो घेरारी बिक जैते तऽ ओते रुपैआ हमरा नहि होइते, नहि होइते जे सुंदर बर खोज के हम तोरा बियाह करते। ताहि दुआरे बेटी, हिनका पास बहुत पाइ कौड़ी छै, जमीन जता बहुत छै, तू राज करबा बेटी, राज करबा हिनका घर में। कोनो तरह के गलती भेल तऽ हमरा माफ कऽ दिया बेटी। नहीं बाबू नहीं, तू अब नहीं कहना, नहीं कहना तू। अरे हम खुश छी, खुश छी बाबू हम। भले ई बुझबे बर से कि हने शादी होते, लेकिन हम खुश छी किया कि हमरा किस्मते में यह चल की तो कहाँ से कोई और के सपना देखे हो, कहाँ से। अब हमरा हमरा मन में कोनो बात नहीं है बाबू, कोनो बात नहीं, बस जे चले वो भऽ रहल छै। और वही दो नहीं कहना, तू नहीं कहना, हमरा शादी से कोई शिकायत नहीं है, कोनो शिकायत न, हिनका साथे खुश रहबे। अपन पति ने इनका भगवान बना के पूजबे हम, ई हमरा ला देवता छथिन जे कि हमर बाबू के सर से एक बहुत बड़ा बोझ उतार देलखिन। दाय बहुत बड़ा। अहाँ कानू नहि। और एहि शुभ घड़ीमे जे छै आदमी कानू नहि छै, शुभ शुभ के सब किछु भऽ जेतै। हे भगवान, कहलियनि काका, एहने बेटी सबके दिह, काका सबके दिह। की कहै छी कनिया? कहलियनि कि विध व्यवस्था के की छन, गाँव घर के लोक सब नहि एलखिन हन? गाँव घर के लोग के हम की कहै लए जैतियै? कि इएह बात कहै लए जैतियै कि हमरा बेटी के बियाह है, कनि रहबै अहाँ सब? अगर जे गाँव घर के लोग सब जानते कि 2-3 लड़का छै, बूढ़ छै लड़का, तो लोग सब हमरा और हंसते, कहते कि एते उपाय नहीं चले कि नीक लड़का खोज के बियाह केलकै बेटी के, 2-3 लड़का से बियाह करे, सब हंसते दुसते। तै के आइन ग्रहण से नहीं गेलो ककरो कहै लए। उ तो धर पर धर पर कनिया टेंट वाला सबके कहलिए, आ दूगो पर्दा बेचारा टांग देलक। की कहितो हम? अच्छा कोई बात नहीं, जे जेना है से कनिया जल्दी सन कोई करू। बात नहीं छै, चिंता नहीं करतै। ए बहिन, जयमाला के तैयारी करथिन ना? अहाँ ई एतऽ से कनि साइड करू तहने ने दुल्हा जे उठथिन। हाँ, उठा उठा। कहलियनि भैया उठि कऽ खड़ा हेथिन। काली पाउन उठ जाओ। दाई उठू। दाई लू पाहुन। कि एक बेर बोलियौ सीताराम, लागल अमृत समान, लागल अमृत समान, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में। एक बेर बोलियौ सीताराम, लागल अमृत समान, लागल अमृत समान, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में। चलो दाई माला डालू उनका। नहीं, पहले पाहुन के डालो, पाहुन। अरे पहले दाई डालथी। पेड़ाओ दाई। एलै शुभ के लगन मा सुबे सुबे, एलै शुभ के लगन मा सुबे सुबे, सुबे बोलू बाबू सुबे बोलू अम्मा, सुबे बोलू बाबू सुबे बोलू अम्मा, सुबे सुबे आजू जनक जी के अंगना सुबे सुबे, आजू मंगल के दिन मा सुबे सुबे, सुबे बोलू भैया सुबे बोलू भाभी, सुबे बोलू भैया सुबे बोलू भाभी, सुबे सुबे आजू मंगल के दिन मा सुबे सुबे, आजू जनक जी के अंगना सुबे सुबे, सब हिली मिली कहियो सुबे सुबे, आजू जनक जी के अंगना सुबे सुबे। कहली कनिया। हाँ दीदी। सिंदूर जे छै से लाओ। दाई एतऽ जे छै अहाँ बैस जाउ। कहलियन कि कोई विधि विधान तऽ छैहे नहि, तऽ मरबा उरबा के फेरा की छै, बस सिंदूर डालि देथिन आ लऽ कऽ चलि जेथिन। की हाँ। दाई शॉर्टकट में जल्दी जे जना होइए से कऽ दे बैसू जल्दी एतऽ। से। दाई के बैसा दियो दीदी। पाहुन नहीं। पाहुन बैसथिन ने, सिंदूर देथिन कनिया। हाँ, लेथिन सिंदूर के। इएह रखने रहथिन ने। लो पाहुन, एने से सिंदूर लो। ई की भेलन भैया? बड जोर से दर्द भऽ गेल करेजा में, दवाइयो हम बिसरि गेलहुँ घर पर। की भऽ गेल? दर्द हो है करेजा में कन्या? हाँ। अहाँ तऽ कहलियै बड़ सुंदर हिनकर शरीर छै, ई फेर अचानक दर्द किया भऽ रहल छै? सुतल के देखियौ बौआ, हिनकर की होइ छै? गे दीदी, तोरा मालूम नहीं हो, भैया के एगो किडनी फेल है। किडनी फेल, किडनी फेल है। किडनी फेल है लड़का के। दाई के दाई, हम तो एकर सुख संपत्ति देख के कहलिए छै कि इनका बेटी के बियाह करवा दे छियै जे सुखी संपत्ति घर में, लेकिन हम की जाने गेलिए केहन दिन है। हे भगवती, अब जे भी करबे अहाँ के हाथ में आ, अब अहाँ नहीं आओगे भैया डूबेबै। भैया भैया की बात नहीं अचानक। भैया कोई बात नहीं, एक इनका तो किडनी है फेल है कर। हाँ कन्या एको बेर बतेलौ नहीं हमरा, आय बतेलौ नहीं। हमरा नहीं पता छलन ई सब बात के बारे में। अरे नहीं पता छलन तो हिनका बजे के चाही ई सब बात। हां केकरो बेटी के ई फांसी लगा के धऽ देथिन। अरे बूढ़ छल तो हमरा कोनो कम नहीं छै, जब इनका किडनी न रहते त कोना जीती, कोना जीती नी, कोना हमरा बेटी के जिंदगी काटि सकै छथिन। भैया आराम से, कन्हैयो के सिंदूर डालो भैया, भैया कन्हैयो के सिंदूर केनाहु सिंदूर, केनाहु सिंदूर डालो। हाय हाय हम ना जाल देबै, हम अपना बेटी के नहीं नहीं ई सब नहीं होय। भैया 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 की बोल भौजी? भैया भैया पाहुन भैया पाहुन पाहुन यौ पाहुन। की भऽ गेल? दाई बेटी के बेटी गे बेटी गे, तू हमरा माफ कर दिया बेटी, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल। जय आइए लड़का से तोरा बियाह करल जा रहल छल गे। बाबूजी हम तोरा बारे में एको रति सोचलहुँ नहि, समझलहुँ? तब एहन कदम हम उठा लेलहुँ, एहि दुआरे हम एहन कदम उठेलहुँ गरीब के कारण, गरीब के कारण। एहि लड़का वाला सब ततेक ने दान दहेज मांगि रहल छै, ताहि के कारण हम अथी लड़का से तोरा बियाह करल जा रहल छलहुँ। एहन बूढ़ लड़का से तोरा बियाह करल जा रहल छलहुँ बेटी, हमरा माफ कऽ दे बेटी, हमरा माफ कऽ दे। बाबू बाबू एहिमे तोर कोई गलती नहीं छ, तू अपना भर जते खुशी चाहल हमरा देला सब देला, जहाँ तक कि हमर शादी भी करावे छला। अगर ई दूल्हा हमरा किस्मत में नहीं चलखिन तो एहिमे तोहर कोन दोष, तोहर कोन दोष? हमरा तो लगैया शायद ऊपर वाला की ये मर्जी है नहीं कि हम कहियो खुश रहो आ ना ककरो ना कोई बेटा वाला चाहे छै कि गरीब के बेटी के कहियो शादी होए। अगर लड़का वाला सब समझते ना कि गरीबों के बेटी के उधार होए तो उतने दान दहेज की मांगे नहीं कहियो करते, मांगे नहीं करते। तो बाबू तू हमरा से माफी मांग कर, हमरा पर पाप नहीं चढ़ावा, तू अपना भर पूरा कोशिश केला कि हमर शादी बियाह कर, लेकिन हमरा किस्मत में नहीं छै सुहागिन बनना, नहीं छै बाबू। ताहि दुआरे हाथ जोड़ के कहै छियौ, हाय के बाद कोई नहीं कहबा हमरा कि तू शादी कर, शादी कर, कोई नहीं लड़का देखबा। बाबू हम नहीं करबे शादी, ऐसे निकम कर तो जाके मर जा, लेकिन नहीं करबे शादी। अरे जहाँ से ते तहाँ से हम तोरा ठीक करबे, हम शादी करब। हमरा नहीं करे क्या? नहीं, हम बहुत हमरा नहीं करे के शादी बाबू, नहीं करे क्या। हम सब दिन तोरे दिन तोरे दूरी निप करे जब बाबू, हमरा नहीं करे क्या शादी, नहीं करे क्या। बेटी बेटी।